नमस्कार सब गोटे के। आइ फेर हम जागू माध्यम, जागू मैथिल के माध्यम से उपस्थित छी अपने सबके बीच में आवाज जन जन तक के कार्यक्रम सँ। हमर सवाल छल किछु माननीय श्री कमल सेठ जी सँ, श्री वर्तमान विधायक श्री सुनील चौधरी जी सँ, लेकिन हुनका सबके पास एते समय नहि छनि जे ओ हमरा समय दऽ पेता। चूँकि ओ सवाल मानि लिअ प्रॉपरली एकटा हमरा लेल नहि छल हन, कि बेनीपुर विधानसभा क्षेत्रके सब जनताके लगभग ई सवाल छै, तऽ ताहि कारणसँ हम सोचने रहौँ जे लाइवक माध्यमसँ हुनकासँ किछु सवाल जवाब करब, लेकिन एखन तक हुनका आइ कमल सेठ जीके लगभग हमरा 5-6 दिन भऽ गेल ई चीजके जानकारी देला जे सर हम अपनेसँ किछु सवाल करऽ चाहब, मुदा हुनका एखन तक टाइम नहि भेटलनि यऽ। ताहि आधारपर हम ई कहऽ चाहब जे जे आदमी एखन चुनावके समय अगर जिनका मानि लिअ कोनो भी प्रकारक सवालक जवाबके छुट्टी नहि छनि, ओ आदमी आगामी चुनाव जीतलाके बाद हमरा अहाँ सङ्गे की करता, ई चीज अहाँ परिकल्पना नहि कऽ सकै छी। हम इएह टा कहऽ चाहब। देखियौ, हम किनको विरोध नहि कऽ रहल छी आ किनको सपोर्ट नहि कऽ रहल छी, हमरा लेल सब गोटे बराबर छथि, लेकिन हम इएह टा कहऽ चाहब जे एखन जे समय चलि रहल छै ताहि आधार परमे जे हम एकटा प्रस्ताव रखने छलहुँ जे सर हमरा किछु समय अहाँ दिअ, यानी 1 घंटा, कमसँ कम 1 घंटाके अहाँ समय दिअ, तऽ मानि लिअ हमर सब सवालके जवाब अहाँ 1 घंटामे आरामसँ दऽ सकब। लेकिन हुनका पास एते समय नहि छलनि। हम ई हुनकेसँ हम ई पूछऽ चाहै छियै जे चूँकि पछिला साल विगत चुनावमे यानी 2015मे श्री कमल सेठ जीके हारके सामना करऽ पड़ल छलनि यऽ, लेकिन हम हिनकासँ ई पूछै छियनि जे जे आरोप आइ ओ लगा रहलखिन यऽ वर्तमान विधायक श्री कमल सेठ सुनील चौधरी जी पर, आइ 4 साल तक ओ कतऽ छलखिन? हमर सवाल सिर्फ एकटा ई चीज यऽ जे आइ 4 साल तक ओ कतऽ छलखिन? अगर जे चीजके ई विरोध मानि लिअ एखन भऽ रहल छै, हुनकर कहनाम छनि जे आइ ओ ई चीज नहि केलखिन, चुनावके समयमे ई कऽ रहलखिन, चुनावके समयमे ओ कहलखिन, तऽ अहाँ ई चीजके प्रस्ताव पहिले किया नहि रखने रहियै जे एखन अहाँ किया नहि कऽ रहल छी? अहाँ कतऽ छलियै ताहि कालमे? अहाँ अपन काज रोजगारमे लागल छलियै हन। एखन अहाँ एलियै हन सिर्फ चुनाव लड़ऽके लेल आओर चुनावी रुझान अहाँ लोकके दऽ रहल छियै जे एखन ओ ई कऽ रहल छथि, एखन ओ ओ कऽ रहल छथि। से अहाँ नहि कऽ सकै छी। हँ, करबै, अहाँके ई अधिकार अछि करैके, लेकिन अहाँ जे ई मुख्य बेस एकरा बना लेने छी आओर जनताके बेवकूफ बना रहल छी, ई चीज नहि करियौ। दोसर बात ई छल श्री कमल सेठ जीके लेल, आओर दोसर बात हमर ई छल माननीय श्री वर्तमान विधायक श्री सुनील चौधरी जीसँ जे सर 4 साल अपने की केलिए ये? अपनेके तऽ कोनो भी अथी नहि देखा रहल यऽ सामने। 4 साल तक अपने की केलिए, एकर कोनो भी सम्भावित अथी नहि अछि, जखन कि देखल गेल हँ जे 2017 के दंगामे सेहो किछु हद तक अहाँके हाथ रहल यऽ। चूँकि नहि प्रत्यक्ष रूपसँ अहाँ नहि, लेकिन एहिमे अहूँके अथी पड़ि रहल यऽ, ताहि कारणसँ हम सोचने रहौँ जे सब गोटेसँ किछु देरक सवाल जवाबक हम आशा करब। अहाँके समयमे भ्रष्टाचार सेहो बहुत बढ़ि गेल यऽ, ई चीज सामने हमरा हम देख रहल छी, हमही टा नहि, पूरा बेनीपुरके जनता देख रहल छै। प्रशासन चाहे जे भी कारणसँ होइ, चाहे ओ मानि लिअ प्रशासन अपना आपमे कमजोर भऽ गेल होइ या ओकरा कोनो राजनीतिक दबाव भेल होइ, प्रशासनो नहि कोनो कदम उठा रहल छै। एहि सब मुद्दा पर हम किछु सवाल जवाब करऽ चाहब, मुदा अहाँ सबके पास एते समय नहि अछि जे अहाँ सब समय दऽ पेबै। बहुत तकलीफ होइए कखनो काल ई चीज सुनि कऽ जे हँ, अहाँ लगमे अगर आइ जे छै से बहुत बड़का चैनलके आदमी एकटा कैमरा आओर एकटा माइक लऽ कऽ आबि जेतथि, अहाँके प्रतिष्ठा बनत, अहाँके प्रचार प्रसार हैत, अहाँके नाम उजागर हैत, तऽ अहाँ ओहिठमा तुरन्त पहुँच जेबै। लेकिन एकटा बेनीपुरके जनता अगर अहाँसँ सवाल करऽ चाहैए, एहिके लेल अहाँके पास समय नहि यऽ, ई चीज कतेक दुखद बात छै अहाँ सब अन्दाजा कऽ सकै छी। आओर हम ई देख वीडियो देखनिहार सब गोटेसँ आशा करै छी जे एहि वीडियोके अहाँ सब एतेक फैलाउ जे चूँकि सवाल हमर एकोटा व्यर्थ नहि जायवला छै। अरे हुनका पास समय नहि हेतनि, ठीक छै, ओ हमरा समय नहि दऽ पेता, लेकिन हम डायरेक्ट वीडियो लाइवके माध्यमसँ, चूँकि ओ तऽ हमर अधिकार अछि ने, ओ हम दऽ सकै छी ने, ओहिके माध्यमसँ हम डायरेक्ट सवाल पूछि देबनि। तखन ओ इएह हेतै जे सवाल ओ हुनकर बदला पूरा जनता तक पहुँचतै, जाहिसँ मानि लिअ तकलीफ हेतै। आइ किछु दिन पहिले हाबी भवारमे माननीय सुनील चौधरी जीके पुतला जरायल गेलनि यऽ। सोचि लियौ, एकटा जे आइ ओ दऽ रहलखिन यऽ जे हँ विकासके दोसर नाम मानि लिअ नीतीश कुमार छै, जे पार्टीसँ ओ विलोम कऽ रहल छथि आओर ओ देखाबऽ ई चाहै छथि जे हम पूरा विकास कऽ रहल छी, पूरा ई कऽ रहल छी, पूरा ओ कऽ रहल छी। नहि, ठेंगा अहाँ नहि देखबियौ जनताके, हमर से कहनाम अइ जे अहाँ ठेंगा नहि देखबियौ। जे अहाँ करै छियै ने से डायरेक्ट प्रत्यक्ष रूपसँ आउ ने, सामने आबि कऽ बात करू ने। हम ई चाहै छी जे अहाँ सामने बैसू आओर सामने बात करू। ताहि दुआरे हम जनता देखनिहार सबसँ निवेदन करब जे एहि वीडियोके एते फैलाउ जे ओसब हमरा